कविताक शीर्षक अछि प्रलय रहस्य आ कवि छथि डॉक्टर तारानंद वियोगी। घरहि मे जैबरे सहुआ सहुनिया बुद्धि रचमे बिसरि जेबे कोशिका के नाम। आ साहू जी ठीके बिसरि गेला। 100 बरख भेलै, 200 बरख भेलै, कोशीक संग भेल रहनि करार। कोशी के शंका छलनि तहियो जे जहिना सकुशल पौता अपना के साहू जी सहुआइन संग मिल के रचता बुद्ध आ कोशी के बिसरि जेता। मुदा वचनबद्ध भेल रहैत साहू जी। जीवो मोरा जैते कोशी में, परानो किछु जे बचते तैयो ने बिसरबह तोहर नाम। जीवो बचलनि, कथी ले जैतनि हुनकर प्राण, मुदा बड़े आराम से बिसरि गेला कोशी के नाम। बिसरि गेला जे कोशी के माटि से बनलनि हुनकर काया, बिसरि गेला जे कोशी के पानि से पौलनि संस्कार। कोशीक लास्य से जँ सिखलनि जीवन राग, त हुनके तांडव से आविष्कृत केलनि धर्म। खसैया जखन लोक त खसिते चलि जाइया। सह देखियो हुनकर धिया पुता हेलब धरि बिसरि गेल। सोइस नकार बोच के देखलक जँ कहियो त खाली जियोग्राफिक चैनल पर। देखियो ई बेचारे साहुजी हंसैत रहला सब दिन कुशकन्हाक लोक पर। दोख जिनकर यैह जे दू तटबंधक भीतर फसल छला ओ सब। तिनका सब पर हंसथिन जे पेनहग्गा होइया ई सब। कहलहुँ ने जे खसैया जखन लोक त खसिते चलि जाइया। ककरा बुद्धि पर एते निश्चिंत छला साहुजी? ककरा हुलकोला पर एते भेलनि हिम्मत जे जैठाँ कोशी धार नहि पाबै छलथा ततऽ बनौलनि दू महला? जैठाँ रनु सरदारक संग भेल रहे कोशीक मुलाकात, निज तैठाँ खोलि लेलनि फैक्ट्री। जैठाँ रनु सरदारक संग भेल रहे कोशीक मुलाकात, निज तैठाँ खोलि लेलनि फैक्ट्री। ककरा बुद्धि पर छला एते निश्चिंत? एहि आजाद मुल्क में ककर अपन भेलै सहुआइन जे हिनकर होइतनि आ तकरा बुद्धि पर एते अगरायब? एक सहुआइन गेल त दोसर हाजिर, दोसर गेल त तेसर हाजिर। बिका गेल देश महाराज एहि सहुआइनक कुचक्र में। बिका गेल देश महाराज एहि सहुआइनक कुचक्र में। कहि लियौन सब भने हुनका नेताजी नेताजी, मुदा असल में त भेलखिन ओ साहुजीक बौह जे चुनावक बाद साँढ़ भेल चरी करैत। जकरा दुअरिया हो रानू कोशी बहे धरवा, सेहो कैसे सुतत निश्चिंत। मुदा साहुजी निश्चिंत सुतल रहला, तते भरोस छलनि नेताजी का आश्वासन पर। बनैया सुगर आ नील गाय पर केने रहते, हुरार आ बनबिलार पर, गधा आ महींस पर जँ केने रहते भरोस, तँ आइ ई दिन नहि देखऽ पड़तनि। चुट्टी आ पिपरी धरि, गरै आ चेंगा धरि होइए एतबा जागंत जे यदि ओ अहाँके आश्वासन देने रहिते तँ की मजाल जे तटबंधक भीतर जमा भऽ पबिते एते सिल्ट। सिंही ओकरा अपन काँट सँ काटि भसा दितै महाराज। हारिल आ बटेर ओकरा लोले लोल तौल लितै। की मजाल जे जतय बनल छलनि साहुजीक 3 महला, ताहि सँ 5 मरद ऊपर बहितैत कोशीधार, बौलुक भीड़ पर कनैत हकन। ककरा भरोस पर हो बाबू साहुजी? नेताजी टीमक भरोस पर? नेताजी कहता आम तो सौंसे मुल्कक इंजीनियर चिकरत आम आम। आ जँ नेताजी बाजि गेला जाम त सुनाइ पड़त समस्त विशेषज्ञ सभक श्रृगाल स्वर, जाम जाम जाम। आइ ताहि लोक सब पर भरोस, एते एते भरोस। कथी ले रोपलिए कोसी में आमुन जामुन गछिया, कथी ले रोपलिए बीट बांस। इहो कोनो पुछबाक बात भेलै? रोपने त हेता भोगक लेल, मुदा के नहि करऽ देलकनि भोग? के भसिया के लऽ गेलनि 100 बरखक 200 बरखक प्रगति? के खत्ता खसा के मारलकनि? सोचत साहुजी, आबो अपन सोचत। मुदा कोन बुद्धिये सोचता साहुजी, कोन मुहे बजता? कनियो रहलनि कहियो दया दरे जे जकर सखा संतान छला, जकर नाद पुरैन सँ ग्रहण केने रहैत जीवन तत्व, ओ कोशी एतबा दिन कोन हाल में रहली? पछमही राजसँ एलै एक मोगलवा, बान्हि जे देलकै कोशिका धार। ऐसन बान्ह जे बन्हलक मोगलवा, सिकियो नहि पसीझे मोगला के बान्ह। हिंदुओ नहि बूझे मोगला, तुर्को नहि बूझे, सब जनसँ चकरी ढोआबे। राजा शिव सिंह बैठल छल मचोलवा, तेकरोसँ चकरी ढोआबे। एहि तरहे बान्हल गेल छली कोशिका। कलपि कलपि के चिट्ठी लिखैत कोशी अपन एक एक बहिन के, दे न गे गंगा बहिनो साथ, दे न गे जमुना बहिनो साथ, दे न गे कमला बहिनो साथ। सब बहिन चिट्ठी पढ़ैत कानैत हकन भीज जाइन बाम दहिनक माटि हुनका सभक नोरसँ, जे कि बहिनक दुर्दशा पर बहराइन। मुदा किनको नहि चलल किछु, कोनो शक नहि ककरो। मोगलवाक बाण से भेल बज्जर, जे ओहिमे सिकियो नहि पसीझै छलै, कोशिकाक धार तँ बहुत पैघ बात छल। सालो साल चित्कार करैत कोशी, जे बहिन गंगा सरंग ठेक बॉल पर हकरै छी गे, गे बहिन जमुना, सबटा पैरो चुकि जाइए रेगिस्तान परहक तलमली मे गे। कोसी मोन पारैत पछिला दिन, पछिला बाट, ओ जुग, ओ रुआब, आ हिचुक हिचुक कानैत। हुनकर नोर जे बहै धारा प्रवाह, ताहि सँ टूटै छल कहियो पूर्वी तटबंध, कहियो पश्चिमी तटबंध। मुदा कहू, कहिया सुनलनि साहुजी कोसीक अरण्य रोदन? वा सर्वनियंता सहुआइने सुनने होइत तऽ सेहो कहू। उनटे कविता रचैत रहला कविगण। उपद्रवी दुष्टा कोसी के भेटले खूब सजाय, बान्हि के मुसुक बान भाई सब जेल में देल ढुकाय। बोलो भैया रामे राम हो भाई, कोसी सन बेदर्दी जग में कोई नहीं। ठीके बेदर्दी जग में कोई नहीं, मुदा कोसी सन आ कि सहुआइन सन सोचोत आबो साहू जी, भेदन करोत प्रलयक रहस्य।